सुनित रहली शादी उदी लागल रहलक हँ तऽ केना ने शादी कैलियै यौ आ कुमारे छी अभी तक ले। आइया हमर शादी के सबके फिकर होय हब, अहाँ सुन के मन कथी कखन तक गांव से भाग जाओ। नहीं, आब अहाँके समय पुर गेल तऽ अहाँके शादी कऽ के जाय पड़ले न। अब ननद छी तऽ उतना ने अहाँ से पूछ पछाड़ करब तऽ कथी करब, अहीं कहू तऽ। ये दीदी छोड़ू ना, एकर बात दोसरे है के अभी तक। कोन बात है रंजीता, हमरो कहू न। की कहू ये दीदी, आयल छलै घर देखी देखऽ लागी, पेटकुनिया हानि देलकी। आ अगुआ सब देखलकी तऽ कहलक कि ठीके है क्या, आ ई पेटकुनिया हानि के कानऽ लगल, एकरा लभरिया रोग लागल तऽ केना दोसर से बियाह करतै। ना भौजी कथी कथी बजैत रहै छी, एना करत तऽ हम भागि जाब एतऽ से। हम हाँ हाँ, अहाँके चिकन बात कहत तकला नहि भागब। हाँ खुशबू, साँचो कोनो हवा कोनो हवा तऽ कहू ने हमरो। एह, ओ झूठे के कहै ओनाहिते एकटा में दूटा लगा के कहै है। ये खुशबू, हम अहाँके भाभी छी तो हमरा से छुपाएब अहाँ? नहीं कथू भाभी, झूठे कहै अब। हाँ हाँ, रहबो करत तऽ कहब केना। एना करत हम उठि के भागि जाब हम। अच्छा बैठू बैठू, न कथू कहब, एबे बैठू। देखी छी मारे, एक तऽ गर्मी है, ओने अहाँ सबके माथा गरम होइत रही। अहूँ कथी कथी बोली। ये कथी के बात होई आया? बैठू ना यहाँ, कथी के बात होता है। अब ननद भौजाई एक ठाई रहै छै तऽ जानबे करै छै, हंसी मजाक सब चलैत रहै छै। ये कते गर्मी, हमरा तऽ माथा दुखाए लागल है। घर में पंखा लागल रही है तैयो गरम लगै है, टप टप पसीना चुए है। आय तऽ एसी लगवा लेती न। ये की कहू, मर्दाबा के कहने छियै तऽ ताले कूलर आनि कऽ धऽ देने है, एसी कहल कि किनका दिन में लगा दे। ओ कूलर आन के धऽ देले हबा? हाँ तऽ ए बड मानै है न हमरा। अहाँके बड मानी, आ हमरा नहि मानी छै। हम से कहलियै। अहाँ से ज्यादा तऽ हमर घरवला हमरा मानै छै। ई हम कथू जे कहै छियै तऽ हमरा कहियो कोनो चीजमे कमी नहि करै छै। यो तऽ हमरा कोन कमी करै छै? हमर मर्दाबा एहन एहन साड़ी आनि देने है जे पहिर कऽ चलबै ने तऽ अहाँ सन सन पड़ोसनिया जड़ कऽ छाउर भऽ जेतै। हम कह दै छी, मुँह सम्हार के बात करू। ये अहाँ मुँह सम्हार कऽ बात करू, हम कैला नहरे से छिलोल बिदरी तऽ केना मुँह सम्हार के बात करब? गे तोही छै लोल बिदरी, हम कैला लोल बिदरी रहब? अब ते लोल पट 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 करे लगली। ता तोरे सन के, तोरे सन के जब भर दिन भर रात झगड़ा कैली आ गांव में आके बड़ाई कैली। देखी छी कोन अभी बड़ाई कल की, अब ते बैठ रहलै है आ लगली अब बड़ाई करे आ झगड़ो के बात करे आ हमर नाम कहै छै। दुनू कोई में झगड़ा भेल ये, अपना दुनू बीच में नहीं पड़। हम कैला झगड़ा करब? ई न झगड़ा करै छै तऽ कोन करै छै? हमर घर वाला तऽ हमरा तऽ एक बेर ई सरो खाली हमर बुझ जाही न तऽ कथू से कथू लाके धर देबै। अहाँके तऽ कहे पड़ैत होय। गे तोहर इशारा बुझै हम आ हमरा बिना कहने आनि दे। बिना कहने आन दे तऽ अहाँके बिना कहने आन दैए ने तऽ हमरा कथू के कमिए नहि रहै छै तऽ केना अपने मने ओनित रहू। गे तऽ हमरा कथी के कमी हबा? चल ना अभी हो, एक पे एक खाना है, एक पे एक कपड़ा है। हमर घर वाला सब दिन कहैत रहिए है कथी घर में बैठल रही छी, चल ना काठमांडू घुमा दै छी, दिल्ली घुमा दै छी, बम्बई घुमा दै छी। हाँ, हाँ, तऽ भए हम गेलै। अपने ने जाइत रहै छी हाँ, ओते हाँ, चुप गर्मी। रहा चुप रहा, बड़ाई तू एते कैले छा, छिलकैले छा न, शोभी छौ न तनको। हाँ, तो ने छिलकैने छे। जब तोरा घुमा भी लागी कहते जैसन तू छुछुनरी मौगी, तो एक बेर कहते तो तू तो दौड़ल घूरते घूमे लागी। गे हम छुछुनरी छी कि तू छुछुनरी छे से त पूरा गांव देखै है। हैं तू छे छुछुनरी, हमर घर छुछुनरी कहीं। तोरा कहबे कर छौ, हमर घर वाला सब तोरा घुमा देले है, तू तो देखबे करी छे आंख च्या च्या। गे कत घुमैने से नहीं देखै छियै, नैहरा से ससुरा, ससुरा से नैहरा। हाँ हाँ, जे नैहरा में कथू न देखले रहे छी न उ ससुरा में आके पबे छी न तो उ ओहने उड़ही फुद्दी जेका मालूम न। गे हम फुद्दिया खुद्दी जका उड़ै छी कहाँ दे। ये भौजी चुप ना, आंसू बड़ खान से बोलै छै आंसू। ये गे हम जन्मे से ई सुख सब देखने छी। अरे बा- जन्मे से, आ तू त आइ देखले आइ झमकबै छै। ये न शोभिया, हम कथी कहै छी न शोभिया। ये दीदी अहाँ सब कैला तऽ झगड़ै छी गाछ ले बैठला कि बड़ाई करला? ये बड़ाई करै छियै, जेहे सुपत बात सेहे कहै छियै। आहा, तऽ केकरो कान के जाली फटै है आ केकरो आँखि के जाली। कोइला तू एते बोलले छे, एको गो बात तोरा पर शोभी छौ? आय जैसन मुंह हो तोहर तैसने बोली निकाल न तबे न सूट करतौ। हाँ, जेना ई अपना पर कते बात शोभै है। ना हमरा लेखन रहते तो कथी रहती तू तो तोरा लेखन नहीं छी, वही बात ते हम कहबै छी। आ तोरा लेखन रहते ना तो चूल्ही में मुंह झरकावे पर। हे हम कह दे छियौ, तू हमरा चूल्ही में मुंह झरकावे दिया कहै छियौ, तोर तऽ आरो कथी कथी में मुंह झरकल से तू ही जानत भेबे। अभी से हम पर रात झरकल रह, अपन मुंह देख ना, दूसरे के मुंह झरकावे। अपन मुंह तू देख गई ना। ये हम अपन आईना में जे मुंह जे देखै छियै ना तो आईनो शर्मा जाइ है। अरे बाप रे बाप, बरैया रे बरैया घर में कूदे छै यार है, उहे तोर काम हो बुझले। हाँ गे मिले मार ना तारी उठाओ ना। चुप के साई खोखी बहुते बोल ले ले न तो बोले अब हम सब। गे हमरा साई खाओ की कहबे, गे हमरा साई खाओ की कहबे, अपने साई के खाइने होइबे के ना हमरा मारबे। कथी कथी देखबो? हाँ देखा कथी कथी। हाँ के कथी तोरा हम छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। सूरत घर बने आइला बाबा, सूरत घर है दूध के धोएल आदमी। कतो दूध के धोएल छे? भाई खाऊ की छै तू? हाँ। सेहो हाउ ने एगो ओकरो खा के तू डाल। चुप ना, चुप ना रोगे भाई कटनी, तू ही रहेबा, हम जाय छुले।